जय जगन्नाथ स्वागत करुछु ओडिया न्यूज गैलरी चैनल को। वेदर फोरकास्ट रे एक बड़ लेटेस्ट अपडेट बात्या को लेकिन आसुची कि आसंता 19 तारिख रे पुणी एक लघुचाप सृष्टि होगा पई जाउची, जहा कि आगो को डीप डिप्रेशन रूप नहीं कि साइक्लोनिक स्टॉर्म बा सामुद्रिक झड़ रे परिणत होई पारे, जार ना रहिबो गति। जेहेतु बात्या एपर्यंत क्रिएट हेई नाही, गति नाटी एपर्यंत जाय नाही। आसुथिबा लघुचापटी जदि बात्यार परिणत हुए ताहले ता ना रहिबो गति। ए गति कौ दिग को गति करिबो आउ ओडिशा आड़ को मुहाइबार संभावना अछि कि नाही, एसबू को जानिबा पई निश्चित वीडियोटी को शेष पर्यंत देखिबा सहित एबे ही वीडियोटी को समस्ते गोटे गोटे लाइक करि दियंतु। जो भाई माने जो सांग माने जदि आजि नुआ करी चैनल टी को आसीथिबे, चैनल टी को सब्सक्राइब करिकि पाखरे आसुथिबा घंटा आइकन को दबेई दियंतु। वर्षा बन्या बात्यार सबुठार फास्टेस्ट आउ लेटेस्ट अपडेट आपण मानक पाखरे पहुंची जिवो। तो डेरी न करी आरंभ करिबा कोन। आंचलिक पाणीपाग विज्ञान केंद्र भुवनेश्वर तरफ एक सूचना जारी करा जायछि कि आसंता 19 तारिख रे पुणी एक लघुचाप क्षेत्र सृष्टि होगा पई जाउछि, जार प्रभाव आम ओडिशार सबुठार अधिक मात्रा रे पड़िबो। किंतु स्काईमेट वेदर अपडेट जहा किछि आकलन करूछि आसंता 19 रु 21 तारिख मध्य रे दुईटी लघुचाप एका धरके सृष्टि हेबार संभावना अछि। बंगोपसागर रे एक लघुचाप क्षेत्र सृष्टि हेबार संभावना अछि, ता सहित अरब सागर रे आउ एक लघुचाप क्षेत्र सृष्टि हेबार संभावना अछि। अरब सागर रे जो लघुचापटी सृष्टि हेबो ताहा गभीर अवपात रूप नबो, आ बंगोपसागर रे जो लघुचापटी सृष्टि हेबार संभावना अछि ताहा गभीर अवपात रूप नै सारिला परे साइक्लोनिक स्टॉर्म बा बात्यार परिणत हेबार मध्ये संभावना अछि, जार ना रहिबो गति। आपण माने समस्ते जानंती अक्टोबर मासरे आउ सामुद्रिक झड़ गुड़िक तैयारी हुए, से सब दिग प्रायतः ओडिशा आड़ को थाए। आउ स्काईमेट वेदर अपडेट जहा कि आकलन करुछि यह ओडिशा पश्चिमबंग आड़ को मध्य मुहाई पारे। वर्तमान आकलन केवल करुछि, आसंता गोटे रु 2 दिन मध्य रे तार क्लियर विजुअल किछि आसी परिबो कि लघुचापटी क्रिएट होला परे ताहा बात्यार परिणत होउछि कि नाही, आउ जदि बात्यार परिणत होउछि ताहाले हम ओडिशा आड़ को मुहाउछि कि कोन। ओके, किंतु किछि मॉडल रु जणा पडुछि कि यह लघुचाप आउ डीप डिप्रेशन मध्य रे रहि जिवो। किंतु स्काईमेट वेदर अपडेट जो वैज्ञानिक माने अछंती सेमाने आशंका करूछंती कि यह बात्या रूप मध्य नै पारे। 19 तारिख पाखरे लघुचापटी सृष्टि हेबो, यह कन्फर्म होई सारिछि। यह प्रभाव रे हम ओडिसा रो अधिकांश जिल्ला मानंगरे पुणी प्रबल वर्षा हेबार मध्य संभावना अछि। आगकू एबेठू आउ गोटे फास्ट अपडेट जानिकी रखंतु कि 24 तारिख रे पुणी एक लघुचाप क्षेत्र सृष्टि हेबार मध्य संभावना अछि, जहा किछि क्लियर विजुअल आसीबो। ए लघुचाप को नै संगे संगे मु अपलोड कर देबी, आपण माननक पाखरे प्रथमे पहुंची जिवो। जो माने चैनल टी को सब्सक्राइब करि नथिबे सेमाननक पाखरे पहुंची परिबो नाही। सेति पई चैनल टी को सब्सक्राइब करिकि पाखरे आसुतिबा घंटा आइकन को दबेई दियंतु। वीडियोटी भलो लागितिले समस्तनक पाखकु शेयर करिबा सहित वीडियोटी को गोटे छोटिया लाइक ते देबा पई भूलिबेनी। शेष पर्यंत वीडियोटी को देखिथिबारु आपण समस्तनकु पुणी थरे हृदयरु बहुत बहुत धन्यवाद। जय जगन्नाथ, वंदे मातरम।